नमस्ते, हम रुचि आबि चुकल छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। आइ हम जानकारी देबय लए एलहुँ हँ कोजगरा पूजा कहिया अछि, की शुभ मुहूर्त अछि आओर की होइ छै कोजगरा पूजा, ताहिके जानकारी देबयके लेल चलू जानै छी। एहि वर्ष कोजगरा पूजा 28 अक्टूबर 2023 मे अछि, शनिवार के दिन। एहि पूजा के कौमुदी व्रत भी कहल जाइए। शरद पूर्णिमा के राति में भगवान श्री कृष्ण महा रास रचेने रहथिन, तहिये कोजगरा पूजा के उत्सव मनायल जाइए। खूब धूमधाम और उत्साह से मनायल जाइए। पश्चिम बंगाल, बिहार, असम और उड़ीसा में भी एहिके बहुत ज्यादा खास तौर पर मनायल जाइए। लक्ष्मी पूजा सेहो एहि दिन कहल मनायल जाइए बंगाल सबमे। मिथिलांचल में एहि दिन नवविवाहित वर के घर में कोजगरा के पर्व मनायल जाइ छै। एहिमे वधु पक्षसँ कौड़ी, वस्त्र, पान, मखान, फल, मिठाई, पाग आदि सब आबैए, जाहिसँ लड़का के जे घर होइ छनि, दुल्हा के घर में खूब धूमधाम से पूजा होइ छै, चुमान होइ छनि, भोज होइ छै। सासुर पक्ष से जे भी सामान आबै छै वएह टोल में पान मखान बटाइया, पान खायल जाइया। सब अपन मुँह लाल करै छथि पान खा कऽ, कौड़ी संगे कौड़ी खेलै छथि सार और भाउज सबके साथ में लड़का। लड़का के घर में बहुत धूमधाम से ई खास पूजा मनायल जाइए। कहल जाइ छै जे मिथिला में जे लड़की के घर में शादी में धूमधाम होइ छै और लड़का के घर में कोजगरा के दिन। तऽ सही में बहुत धूमधाम से मनायल जाइए। कोजगरे के दिन धूमधाम होइ छै मैथिल ब्राह्मण समाज में। भाभी और सार के साथ में वर जे छथि से वर पक्ष के वर और हुनकर भाभी होइ छथिन, सार होइ छनि, हुनका संगे कौड़ी खेलै छथि, चुमान होइ छनि, पाग पहिरै छथि, डोपटा पहिरै छथि। तकर बाद चुमान के बाद में जतेक समाजके लोकसभ आबै छथिन, सभ आबै छथिन हकार पुरऽ लए। फेर हुनका पान मखान देल जाइ छै, सुपारी देल जाइ छनि, स्वागत होइ छै। तकर बाद ग्रामवासी सभके भोज भात सेहो खायल जाइए। बहुत धूमधाम उत्साहसँ ई पूजा मनायल जाइए। आओर बाँकियो समाजमे सभके घरमे पूजा होइ छनि। भगवती लगमे पान मखान उसरगाइए। ओहि दिन सभ पान मखान खाइ छथि मैथिल समाजके लोकसभ मिथिलामे। तऽ अहाँ सबके कोजगरा पूजाके बहुत बहुत शुभकामना। चैनल पर वीडियो पसन्द आबैए तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू। जय मिथिला, जय मैथिली।